पिंकी, पिंकी, की भेलै? झगड़ा भेलै। केकरा झगड़ा भेलै? मम्मी पापा के। मम्मी पापा के? कम्हर है मम्मी? वहाँ सुतल धूप में। धूप में? हाँ, वहाँ दूरा पर। मम्मी, मम्मी, की भेलै? किया अहाँ सब झगड़ा लड़ाई हरदम करैत रहै छियै? हम की कहू मेहमान, ओहि सौतीन के चक्कर में नौ गदैया के मारि मारलक हमरा, बुझली? हमरा बुझाय पापा सनैक उनैक तऽ नहि गेल है। पूरे सनैक गेल, लेकिन जहिया से सौतीन घर में आयल गो तहिया से हमरा कोनो गति नहीं रह देने, बुझली? एक तो एते दुख तकलीफ काट के घर में छी, आ तैयो ई मर्दाबा नहीं बुझे है कुछो। एको रति संस्कारे नहीं। घर में बेटी जवान छे आ तैयो जे है से हरदम झगड़ा लड़ाई करैत रहै छै हरदम। मेहमान, आधा तो वही दिन मर गेली जे दिन सौतीन लेला घर में। आब न हमरा नहीं जिया के मन करे। एना नहीं करे के है मम्मी, की हेतै हम सम्हारि लेबै, अहाँके कोनो अगिला कदम नहीं उठबै के छै। मम्मी, पिंकी के जाय दियौ। की कहू मेहमान, मन तऽ छल ग खीर पूरी बनैती आ बेटी के सैंठती। खीर पूरी के कोनो जरूरत नहीं छै, अहाँ खाली विदागरी कऽ दियौ। ठीक छै, लऽ जाओ। भने चलि जेतै ई छौड़ी तऽ सौतिन बनेतै आ खैतै। गारि नहीं निकालू ना, ई सब बढ़िया बात नहीं छै। मन जोड़ैया मेहमान हमरा। हम पिंकी के लऽ कऽ जाइ छी, अहाँ कोनो एहन कदम नहि उठायब, ठीक छै? अगर कोनो भी दिक्कत हेतै हमरा तुरंत फोन करब, हम तुरंत एबै। ठीक छै। ठीक छै, झगड़ा लड़ाई नहि करब। पापा से हम भेंट कऽ लै छियै, ओना समझा दै छियै। चलू पिंकी, चलैके तैयारी करू, ड्यूटी छोड़ि के आयल छियै। ठीक छै मम्मी। बढ़िया से रहिए मम्मी, झगड़ा न करिए आप। ठीक है, चल। भने तऽ हमर बेटी चलिए गेलै, हम तऽ कुछ करऽ वाला नहीं छी। भने सौतीन करते या मरते। पापा जी, पापा जी, किया अहाँ सब झगड़ा लड़ाई हरदम करैत रहै छी? झगड़ा लड़ाई मूर्खई के कोनो सीमा होइ छै? एक आदमी के जे है से उठा उठा पटकते, मारते पीटते, ओ बढ़िया बात छै? अपने मने थोड़ी मारते, गलती तऽ दुनू तरफ से होइ है ने। अच्छा, गलती कोन तरफ से होइ छै ओ अहाँके मसला नहि अइ। अहाँ अपन काज देखू। ई हमर घर है, केना चलतै, केना के ठीक होतै से हम बढ़िआँ जकाँ जनै छी। हम मात्रे मोटर ठीक नहि करै छी, हम आदमियोके ठीक करऽ जनै छियै। इएह अहाँके जे है ने मंद बुद्धि जे है से पूरा परिवार के हरकेने है। अहाँ कहि देली, हमरा परिवारमे टांग अड़ाबऽके कोशिश नहि करू, बुझली कि नहि? ससुर छी ताहि दुआरे हम अहाँके लिहाज करै छी, बाद बाकी अगर ससुर नहि रहिती तऽ कुछो कऽ सकै छली हम। अहाँ चुपचाप जाउ ने जे से। हम तऽ जेबे करब, अहाँके घर है, अहाँके द्वार है, करू ने झगड़ा लड़ाई, अहाँ सबके तऽ इएहमे मन लगे है। पिंकी के तऽ लै ले आयल छियै, पिंकी गेलै आगा, जाइ छी हम। ए पिंकी गेल रे, हमरा से भेटू घाट नहि। बुझै छी राजनीति, ई सबटा राजनीति ई जे है से करे है। ओकरा तऽ कनिके मारि लगलै, आब जे बदमाशी करती तऽ हम ठीक कऽ देबै। हमरा घरमे तो राजनीति करै छै से चुपचाप शान्त भऽ के रह, नहि तऽ शान्त करऽके हम नीक जकाँ जनै छी। भने मार लिअ, नहीं नहीं, ओहि मोटकी धौसी से हम जीतबै। प्रयास तऽ हम कैलियै, लेकिन बड़ चोट लागि गेल, बड़ी मारि मारि देलक। देखू, हम नहीं रहब, अहाँ झगड़ा तगड़ा करऽके नाम नहीं लेब, नहीं तऽ मंगनीमे कोन दिन अहाँके टेटरी दबा देत। से समझ राखू। झगड़ा करैके कोन जरूरी छलियै? बल रगड़ा करी उ अहाँके बुझाइ हम झगड़ा करऽ वाला छी। सिंपल सी बात छलै, बौआ हरान करै छलै ने तऽ हम कनी देर रहि गेली घरेमे। गेलियै तऽ किचनमे खाना नहि बनल है। हम कहलियै पिंकी के चलू दुनू कोई मिल के बना लै छी। अल्लू धोइला मात्रे ओकरा देने छलियै, भात तऽ हम अपने चढ़ेलियै। ततबेला हमरा बेटी से बोलू तू खाना बनबेबे, रगड़ा क क के क क के मारलक। अच्छा ओकर जे है से बदला चुकि गेलै, छोड़ि दियौ ने। आइए के मारिमे तऽ सोझे भऽ गेलै, कहियो सोचबो नहि करतै जे अहाँ से रगड़ा करी। अहाँके ओहि बात पर तऽ फिदा रहै छी हम, सब चीज छोड़ि के अहाँ लग चलि अयली। अच्छा ठीक है, छोड़ि के चलि अयली तऽ खाली हम नहि रहब, हम काज कर गेल रहब तऽ ओहे की ओकरा से मुँह तुँह नहि लगायब। ठीक है। ओकरा अहाँ नहि जानै छियै, बुझली कि नहि? हाँ। बहुत बड़का चंडाल औरत है, हम जानै छियै ने। अरे वहिना हम बियाह नहीं न करेली, बियाह के पछाड़ियो दोसर कारण है ना। सुनो ना, एना रहो। कथी? अहाँ से बात करैके छै। बात करे के? कहू, कोन बात करे के है? हम अहाँके कनिया नहि छी। तऽ हम कहाँ कहै छी जे अहाँ हमर कनिया नहि छी? अहाँ हमर कनिया छी, लेकिन ओहो तो कुछ है कि नहीं? अब जे होय के रहे से भऽ गेलै। नहि नहि, एको बाजे घुरो के ताकै छी हमरा दिसन। हठ हरदम किच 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 करबै तऽ मोन होतै जे हम घुरि के ताकू। हम आँय? किच किच करै छियै? गन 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 कथी कथी? हम किच किच करै छियै? के करे? एतबो माया अहाँके मनमे लगे है कि आखिर ओहो हमरा बच्चा के माया है, से पहिले बताउ। अहाँ अपना बारेमे तऽ सोचि लेलियै गन गन करे, कनि हमरा जगह पर रहि कऽ देखियौ जेना अहाँ केलियै, काश हम ओना केने रहितियै तऽ की करितियै? पहिले बताउ। कनिको हमरा देखै छी अहाँ, से पहिले बताउ। हम पूरे देखै छी। कनिको रवैया अहाँके निमन है? घरमे की घटल छै, हमरा की जरूरी है, से को बात पूछै छी अहाँ? ओहन माहौलो बनबऽ पड़ै है आदमी के। माहौल माहौल के बात तऽ हम नहिए करब ने, तही में बढ़िया है। कथी कथी बढ़िया है? बेटा बेटी हम। ए, के बिगाड़लक माहौल घर के? हम बिगाड़लिए? तो हम बिगाड़ली माहौल? के बिगाड़लक माहौल? अहाँ अपना दिल से पूछियो ना तऽ। अहाँ पूछियो ना अपना दिल से। हम की केने छी? आ कोन कंडीशन में हम दोसर बियाह कैली? अहाँ के कारण से, अहाँ के परेशानी के कारण से। याद कर दो दिन। मतलब चाट चित्तो अहीं के पट्टो अहीं के? चित्तो आ पट्टो हम नहीं जाने छी। नहीं नहीं, चित्तो लेकिन याद अहीं के करू। आ पट्टो अहीं के। अरे सुनू ना। कथी हम याद करू? 5 महीना पर काठमांडू से आयल रही, आयल रही ना? आ जखने अयली अहाँ नैहरा जायके लेल तैयारी रही, कोनो खास जरूरी नहीं रहे। हम कहली आइयो भरि रुकि जाउ ने, बिहान चलि जायब। रुकलिए? तो ओहि चीज के हमरा एते बड़का सजा दऽ देली। रुकलिए? नहीं नहीं, हम पूछै अहाँ छी। हमर भावना बुझली? जे हम अहाँके भावना बुझू? पति पत्नी के एतबे संबंध होइ छै? आ एतबे संबंध होइ छै जे एकटा पति कहती जे रुकि जाउ आइ, तऽ पत्नी जबरदस्ती बात काटि के चलि जेतै? तऽ ओहि चीज के बदला हम एते बड़का बदला हमरा से लेली। अपन टेटर निहारबे नहि करै छै लोक। एना करू, जे भेलै से भेलै, अब माफ कर दू, अब नहि एना होतै। हमरो तऽ एतबो तऽ प्रेम करू। औरत के कथी चाही से पहिले बताउ, और हमरा कथू नहि चाही, एतबो प्रेम हमरा करू, माफ करू। चलू चलू, प्रेम पाबऽके लेल प्रेम करऽ पड़ै छै कि ओहिना प्रेम नहि भेटै छै, बुझली?